खाना आबि गेलैए। या देखियौ, ई छलैए अहाँके वेज जखन एलैए, मासु नहि एलैए। असली नेपालके मासुए फेमस छै, तऽ मासु आबऽ दै छियै, तकर बाद आबि गेल बुझाइए। कथी भाइ? सएह मासु सएह देखियौ, कहलहुँ जे आबि गेलै। देखियौ, गोटा मसाला देल गेल छै, एकदम गोटा मसाला एक नंबर बनेने छल, एकदम लाजवाब। मासु भात एहिठमका जबरदस्त, जोड़ा नहि। कहलहुँ हेँ मासुमे गोटा मसाला यूज करै छै ने? हैं, गोटा मसाला यूज भेलै। खाना बहुत सुपर बना है, खाना बहुत अच्छा बना है। हाँ, आप ही बना रहे हो ना? खाना बहुत क्या क्या बना है पहले ये बताओ। ये इस वाले मटन को कौन सा मटन बुलाते हैं? ये मोड़का बोले भाई, मोड़का। ई मोड़का स्टाइल में बना। मोरका स्टाइल में बना है। और ये चिकन कौन से स्टाइल में? ये नेपाली स्टाइल है। नेपाली स्टाइल है। चिकन नेपाली स्टाइल और मटन मोरका स्टाइल। ई कहलियै, ई जे दालि छै, ई ई जीर से नहि छौंकाइ छै ने? नहि, थकाली, नेपाली थकाली खानामे एकटा जिम्बू कहि कऽ नेपाली जंगली अथी अबै छै। घास। घास। हाँ। ओहिसँ तड़का लगै छै दालि। एहिमे जीर के कोनो योगदान नहि छनि। ई जे देख रहल छी जिम्बू घास है ने, कारी कारी वाला? हाँ जी, हाँ। जिम्बू घास है ये। जी। जंगल में मिलता है। जंगल में है, ऑर्गेनिक है ने। तऽ जनकपुर अगर आबी तऽ अहाँ जायका आबि सकै छी और बहुत बढ़िआँ सर्विस अहाँके भैया और काफी बढ़िआँ भोजनो करेलहुँ हेँ अहाँ। आउ, ई एक नंबर खुएले था खाना। ये वीडियो देख के आपको हिंदी समझ में आता है? आता है। बहुत सारे लोग आएंगे तो सबको ऐसा ही खाना खिलाना, ऐसा हमको खिलाया। देखियो, ये आब हमसब बॉर्डर क्रॉस कऽ रहल छी। एखन हाथ नहि देलक संजोगसँ। नेपाल बॉर्डर से जे इम्हर होइ छै, ताहि दुआरे चेकिंग कनि नहि। कहने रही मौस, आनि देलियै दालि। नहि नहि, सब चीज ओते ताम झाम नहि करियौ, जल्दी जल्दी कऽ दियौ मौस खाली ओ बंद, नहि तऽ ओ बॉर्डर जो बंद भऽ गेलै तऽ ओहो हमसब मारल जायब। राति भरि तऽ रुकऽ पड़त। लो, ई अहाँ मौस कहने रही हम, अहाँ ई कथी ताम झाम? वेज में आता है। देखियौ हैया, ई अहाँके कथी सब ताम झाम कऽ देलखिन। खाना आबि गेलैए। या देखियौ, ई छलैए अहाँके वेज जखन एलैए, मौस नहि एलैए। की शुरू करू की विकास? विकास तऽ हमर खेनाइ देखलक कि जेना गाय महींस नहि टूटि पड़ै छै खेनाइ पर, सानी लागल आ टूटि पड़ल। के विनाश बाबू, की? बढ़िआँ छै, एक नम्बर। बढ़िआँ छै ने? चलू, आब मौस हेतै तकर बाद हम ताबे शुरू करै छी। ई भेल अहाँके लोकल चिकन, ई लोकल चिकन। आब मौस अनता तऽ छै प्रॉपर व्यवस्था, एकदम फिट छै। हम तऽ दालि तालि पर बेसी ध्यान दै नहि छियै, तेँ दालि सब अहिना रखले रहतै। हम दै छियै जे चीज पर ध्यान। ई वाला आलू भुजिया हमरा बड़ नीक लागै रहै, क्रान्ति भुजिया कहै छै। खानाके जोड़ा छै ने, एते बढ़िआँ से अरेंज कयल छै। खाना बहुत टेस्टी रहै ने? खाना देखियौ, एकदम पूरा देसी खाना है ना। असली नेपालके मौसे फेमस छै, तऽ मौस आबऽ दै छियै, तकर बाद आबि गेल बुझाइए। कथी भाइ? सएह मौस सएह देखियौ, कहलहुँ जे आबि गेलै। देखियौ, अहाँके बेसी इंतजार नहि करू, रुकू, हम मौसेके टेस्ट बतबै छी। एम्हर उम्हर कतऽ बौआ, आब रुकि जाउ, दऽ ने दियौ। उम्हर हेतै छओटा बाटी। हँ, माउस पहिले बतबै छी केहन छै। माउस आ भात ओहि सब ओ कतहु नहि भेटै छै। गोटा मसाला देल गेल छै, एकदम गोटा मसाला एक नंबर बनेने छल, एकदम लाजवाब। माउस भात एहिठमका जबरदस्त, जोड़ा नहि। कहलहुँ हेँ माउसमे गोटा मसाला यूज करै छै ने? हैं, गोटा मसाला यूज भेलै। अल्टीमेट, शानदार। जनकपुर अगर आबी तऽ जायका होटलमे ट्राई करी। ठीक छै, बाँकी हिनकर नम्बरो हम अहाँ सबके दऽ दै छी जे अहाँ सब सम्पर्क कऽ सकी, बुझलियै? बाँकी की करै छी, आब हम माउस खा लै छी आ घरो जायके छै। की विकास, माउस केहन लगलो? सुपर। आँ? ए वन। यौ, माउस मटन कैसा है? बेस्ट है, साग भी बहुत अच्छा है। सागो, ओकर सागो पर ध्यान छै। माउस ठीक छौ अविनाश बाबू? माउस घरक याद दियलक? आब नेपाल के पुरनका याद सब एकदम ताजा भऽ गेल छै। इनका नानी गाम वाला याद सब ताजा भऽ गेल एहिठाम आबि कऽ। खाना बहुत सुपर बना है, खाना बहुत अच्छा बना है। हाँ, आप ही बना रहे हो ना? खाना बहुत क्या क्या बना है पहले ये बताओ। ये इस वाले मटन को कौन सा मटन बुलाते हैं? ये मोड़का बोले भाई, मोड़का। ई मोड़का स्टाइल में बना। मोरका स्टाइल में बना है। और ये चिकन कौन से स्टाइल में? ये नेपाली स्टाइल है। नेपाली स्टाइल है। चिकन नेपाली स्टाइल और मटन मोरका स्टाइल। बहुत बढ़िया खाना बना। आप जितना चीज़ खिलाए अभी तक, शानदार, एक नंबर। हाँ जी, पहला पहले खिलाया आप लोग का अमरन दास। हाँ। दास खिलाया, बाद में चीज और पनीर के बॉल खिलाया, और बाद में तोरा का सेकुआ खिलाया, बाद में आप अभी खाना और तब से तो हम लोग खा ही रहे हैं बैठ के, आप खिला रहे हैं, लेकिन बहुत अच्छा खिलाए हैं और बहुत अच्छा खाना आप बना रहे हैं। एक नंबर। आपका एकदम सर्विस भी बहुत अच्छा। बहुत अच्छा सर्विस है, बहुत अच्छा खाना खिलाए। ओके भैया। ई कहलियै ई जे दालि छै, दालि। ई ई जीर से नहि छौंकाइ छै ने? नहि, थकाली, नेपाली थकाली खानामे एकटा जिम्बू कहि कऽ नेपाली जंगली अथी अबै छै। घास। घास। हाँ। ओहिसँ तड़का लगै छै दालि। एहिमे जीर के कोनो योगदान नहि छनि। एहिमे घास की नाम कहलियै? जिम्बू। जिम्बू। वाह, जिम्बू घास से दालि छौंकायल है। जियो जिम्बू घास, ई जे देख रहल छी जिम्बू घास है ने, कारी कारी वाला। हाँ जी, हाँ। जिम्बू घास है ये। जी। जंगल में मिलता है? जंगल में है, ऑर्गेनिक है ने। जंगल का ऑर्गेनिक है। ऑर्गेनिक है। हे, शाबाश, ऑर्गेनिक है। ई सोचियो अहाँ जे एतऽ के कते कल्चर डिफरेंट हो जाइ छै इतनी दूर एला के बाद। हम लोग के तरफ जीर चलता है, वो पता है? जीरा। जीरा। हाँ, और यहाँ पे आप लोग घास, कौन सा घास बोले? जिम्बू घास। जिम्बू। उम्हर जीरा, इम्हर जिम्बू। भोजन भात आब भऽ गेलै कम्प्लीट, आब चलै छी गाड़ीमे। आओर एकटा बात बतबै छी, जनकपुर अगर आयब आओर अहाँ सबके अगर मतलब इनका लग होटल सेहो छनि आओर शायद रेस्ट हाउस सेहो छनि, ओ बात कऽ लै छियै, बतबै छी तकर बाद, कियाकि एतऽ खायके उत्तम व्यवस्था छै। आओर ई हम नॉनवेज थाली ऑर्डर केने रहियै, एहिमे वेजके सब चीज छलैए। एहने भेटत अहाँके इम्हर आओर लाजवाब, मतलब उम्हरसँ टेस्ट बहुत बेसी डिफरेंस रहै छै, डिफरेंट छै बहुत अलग। तऽ जनकपुर अगर आबी तऽ अहाँ जायका आबि सकै छी आओर बहुत बढ़िआँ सर्विस अहाँके भैया आओर काफी बढ़िआँ भोजनो करेलहुँ हेँ अहाँ। आउ, ई एक नंबर खुएले था खाना। ये वीडियो देख के आपको हिंदी समझ में आता है? आता है। बहुत सारे लोग आएंगे तो सबको ऐसा ही खाना खिलाना, ऐसा हमको खिलाएंगे। कोई कोई किसी को खाना में, क्योंकि हम आए थे इधर जनकपुर घूमने के लिए, तो जो भी जनकपुर घूमने आएंगे वो आपके पास आएंगे, तो सर्विस ऐसा ही देना है एकदम जबरदस्त। ओके, मुश्किल। ई भनसिया भला कुक केना इएह बनबै छै, तैं इनके पकड़लहुँ। ई तऽ अहाँके इंटीरियर देता, खाना इएह खुएता, मालिक भला ही, लेकिन भोजन इनके सौजन्य से है। एकदम से। तऽ जायकाके हमरा नंबर तंबर सेहो दऽ दै छी आओर जखन आबी तऽ एक बेर विजिट करियौ, ट्राई करियौ। नया खोलले छै, इंटीरियर वगैरह सेहो एकदम शान्त वातावरण छै। भोजन करू आ मंदिरसँ अहाँके 10 मिनटके रास्तामे छै, बगलमे मंदिर छै, 5 मिनटके रास्ता छै, तऽ अहाँ आबि सकै छी। हमसब घर निकललहुँ हेँ, राति भऽ गेलै काफी, सैफे ड्राइव कऽ रहलै। मेन छै जे एतऽ बॉर्डरके ओहि कात जायमे झंझट करै छै। ओनाहो हमसब काफी लेट भऽ गेलै, क्या भाइ? 9 बाजि गेलैए। आओर जे देखैके रहए से देखलहुँ, जनकपुरके सुन्दरता। भोजन एक नंबर केलहुँ हेँ, एक नंबर भोजन करेला है, मतलब सस्ता सेहो छै आओर बढ़िआँ सेहो छै, हमरा जे लागल काफी बढ़िआँ। आब एतऽसँ देखै छियै जे आगाँ की होइ छै। आओर मतलब ट्रिप केहन रहल यौ जनकपुरके, अविनाश बाबू? मजा आया ना सब? एकदम काफी मजा आया, एकदम मजेदार। लोग वो सब भी। हाँ, मतलब एकदम मस्ती, एकदम पूरा फुल एंजॉय के लिए। आब एतऽ जे कहै छै दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम से, एकर कोनो चर्चो नहि रहै, हम चिन्हतो नहि छलियै एहिसँ पहिले। गाड़ीके अथी भेलै, विकासके दोस्त रहै, फोन केलखिन, आबि गेला। आब चिन्हो पर्ची भऽ गेल, घुमियो लेलहुँ, आ गाड़ीके घिरनी बनेलै, इएह चला रहल है। तऽ चलू, आब आगाँ देखै छियै कि केना पोजीशन छै। बस निकलि रहल छी तेजीसँ, तेजीमे जा रहल छी हमसब, कियाकि 9 बाजि कऽ 7 मिनट भऽ गेल छै, एकदम गोली वाला स्पीडमे। रोड के जोड़ा नहि छै, मतलब एते शानदार रोड छै। देखियौ, हाँ, देखियौ ये आब हमसब बॉर्डर क्रॉस कऽ रहल छी। एखन हाथ नहि देलक है संजोगसँ। घीचू घीचू घीचू, एकदम घीचे। आब जे घड़ी रहै चेक पॉइंट, एतौ अहाँके हमरा बुझाइ छै चेक नहि कऽ रहल छै। हाँ। कर सकता है। आइया लगेने गाड़ी, एतऽ चेकिंग भऽ रहल छै, एतऽ चेकिंग हेतै। इहो पोस्ट। आब अहाँके जतऽ भनसार कटायल रहै, ओतऽ हमसब जस्ट पहुँचे वला छी जे घड़ी ने। आओर ई रातिके अहाँके एक्सप्लोर जे रातिके कहै छै ने, रतुका एक्सप्लोर जे होइ छै रातिमे, से देखियौ। एकर बाद नहि टेंशन छै कि ओ ओकर बाद यहाँ टेंशन? यहाँ यहाँ है प्रॉब्लम, देखते हैं यहाँ किच किच करे नहीं करे तो बढ़िया। निकलि गेलहुँ तऽ यहाँ नहीं, आगे। हाँ, आगाँ एस एस बी कैंप वाला। हाँ, ई नेपालसँ हमसब खतम, आब इंडियामे पहुँच रहल छी। आबि गेल इंडिया। पहुँच गेलहुँ हेँ। आब देखियौ, रोडे कहि रहल है जे इंडिया। नेपालके रोड देखलियै केहन छलैए? नहि नहि, पहुँच गेल छी भाई इंडिया। Welcome to India. भारतमे पहुँच गेल छी। आ देखियौ यार रोड। एहन जे पूरा रहै। हाँ, रोडेसँ पता चलि जाइ छै जे भारतमे आबि गेलहुँ। आब एतऽ देखियौ की नाटक भऽ रहल छै आओर गाड़ी सबके रोकने छै। आईडी है उनके पास? आधार कार्ड? हाँ जी, मोबाइल में है। ठीक है, हो गया। तुम जोर से नहीं बजना बस, ठीक है दोस्त? हम्म? जोर से नहीं बजना। झंझट नहि भेल, निकलि गेलहुँ। आओर संजोगसँ एस एस बी कैम्पमे जे रहथिन ओहो 2 आदमी चिन्है छलथि, एकटा सकरीके रहथिन, तऽ ओ कहला जे अहाँके हम वीडियो तीडियो देखै छी जे एस एस बी मे छलखिन एखन। तऽ आब घर पहुँचल जाय जल्दीसँ जल्दी, इनको हम गाँवमे उतारबनि तकर बाद फेर घर। अनकट ड्राइविंग हमरा मोन लगैए नो डाउट, लेकिन हम अपने ई करै छियै तऽ लोक हनुमान चालीसा पढ़ै छै ने। हम अगर अपने ड्राइव केलहुँ तऽ की तऽ लोक हनुमान चालीसा पढ़तै। देखै छियै सबके पुछियौ अगर सहीसँ कि आप कैसा फील कर रहे हो गुरु। हम शुरू कऽ देने छी। मीटर पर भाग कनी। हम शुरू कऽ देने छी। रोड मीटर पर भाग कनी, सिंगल रोड स्पीड देखियौ अहाँ। अब हमको भी पढ़ना पड़ेगा। 140 गुरु चरण सिंगल रोड 140। आ ट्राई नहि करब कोई बेटा, हम मना करै छी जे एते कंट्रोलो हेबाक चाही। और बताउ गलत छै तऽ गलत छै, हम करी चाहे अहाँ करी, but I love to drive. रास्तामे कोनो तरहके विवाद भेलैए, पूरा भीड़ भाड़ छै, प्रशासन पूरा तैनात। मतलब हमसब निकलब तकर बादे निकले जाइ छी साइडसँ, कनि करऽ पड़तै साइड। आओर की जे हमरा संगे रास्ताके जानकार सब हैया विकास अविनाश 2 आदमी, बुझलियै। तऽ हिनका से भरोसे हम गाड़ी घीचऽ लगलियै, गाना बाजऽ लगलै, सब एन्जॉय करऽ लगलै, गाड़ी एकदम घिचा लगलै। जहन पहुँचलहुँ हेँ देखलियै लोकहा लिखल रहै 40 किलोमीटर, तऽ कहलियै ई कोन रोडमे आबि गेलहुँ। तऽ हमर घर सब जनकपुर छै 60 किलोमीटर, हमसब 40 किलोमीटर आगाँ आबि गेल छियै बेनीपट्टीसँ, बुझलियै। तऽ 40 किलोमीटर गाड़ी जहन चलि गेलै तहन ई सब कहलकै यौ रोड तऽ बड्ड नीक बुझाइए। गाना बाजै छलैए ड्राइव कऽ जे 40 किलोमीटर आगाँ लऽ कऽ आबि गेलै, लेकिन डेली एतऽ नानी गाम जाइए हिनकर, आ से अबर जात, आ से देखलियौ जे की स्थिति जा रहल छै। आ हम हमरा तऽ बुझिते छियै, हम देखा दै छी की करै छलै। देखो गाना बाजल नहि बजलै, बस गाना बजेलहुँ आ गाड़ी हम तऽ किछु नहि बुझै छियै। आ गाड़ियो छलै 150 पर, तऽ ओहो नहि बुझाइ छलै, सब एन्जॉय कऽ रहल छलै, चलल जाइ छलै। जहन ओतऽ देखलियै लोकहा लिखल तऽ कहलियै लोकहा तऽ कतऽ कहाँ छै, आ लोकहा देखेलक 30 किलोमीटर करीब। हम कहलियै आरो तोरी के लोकहा तऽ बड़ दूर छै। तकर बाद हम देखलियै ओ तऽ गड़बड़ा गया है सिस्टम। आब हमसब फेर 40 किलोमीटर पीछा जायब आ तहन बेनीपट्टी जायब, आ तकर बेनीपट्टीसँ फेर 15-17 किलोमीटर घर। के झूठ नहि बुझायत तऽ हम देखा दै छी कते किलोमीटर। देखियौ 55 किलोमीटर आबि गेल छै, 30 किलोमीटर आओर जायके छै, मतलब मोटा मोटी हमसब 35 किलोमीटर एक्स्ट्रा चलि गेलियै। देख रहल छियै 1 घंटासँ गाड़ी चलि रहल छै, एते काल लगतै जनकपुर। अखन हमसब उमगाँवेमे छी, अखन बेनीपट्टी जायमे पहिले अविनाशके उतारैमे लागत कनी काल। आइया आइया चलू ई हमरा ई का ई सब चीज नहि नहि देखा दे। देखियौ अहाँ अपन ड्यूटी कऽ रहल छी तऽ हमरो फर्ज छै ने। ओ ओ फोटो लैके छै, आउ यौ। नहि नहि मतलब ई बहुत नीक चीज छै ड्यूटी करनाइ, क्योंकि बहुत तरहके चीज फालतू उल्टा पुल्टा चलै छै ने, सही चीज छै। हिनका सबके ड्यूटी छनि आओर मतलब काफी नीक चीज छै, ई हेबाक चाही। ई नेपाल बॉर्डरसँ जे इम्हर होइ छै ताहि दुआरे चेकिंग कनि नहि नहि बहुत बहुत बढ़िआँ।